रे बौआ चुनालाल, रे गुमसुम किया बैठल छ? की भेलो बाज ने? रे पैक पिए गिला, चल चल उठा उठा। नहीं हा काका, मूड नहीं हा अखन पिए के। अरे पी ने, मूड बना ना, मूड सब ठीक भ जेतौ। की भेलो? अरे की हेतै, बड़ा टेंशन में जी रहल छी काका, की कहिया तोरा। टेंशन में? हालांकि जहिया से बड़का भाई हमर गुजरलखुन हन तहिया से तऽ बुझा सारो कारोबार हमरे कपार पर भऽ गेल। ओ तऽ हम जानबे करै छियौ कि सारा कारोबार तोरे कपार पे भऽ गेल। हम तऽ देखते छी, हमहूँ तऽ गाँवे में रहै छी। अरे बाज ने, की भेलौ आगे, किया टेंशन में रहै छै? तू की कहै छ, हम अपन बाबू के बात जे सुनै छी ने, ओहि के लायक और टेंशन में भऽ जाइ छी। बाबू के बात? हाँ। की कहलको एहन तोहर बात रे तोहर बाबू? अब तू यहाँ कह, हमर भाई हमर भौजाई है कन मौसमा। आ ओकरा से हमरा कहे बियाह करे ला। हाँ? अब तू यहाँ कह, ओहि मौसमा से हम बियाह करे ला जइयै? कहले ना, ई कौन सी बुरी बात छै? कहले। ए, तू केहन बात बाजै छ, तू ओते नहि भऽ गेल हँ? हमर जे मन के मनोरथ है कन, उ पूरा कहियो हेतै? कहियो ने पूरा हेतै। हमरो तऽ किछु सपना छै हौ। अच्छा अच्छा, बुझि गेलियै बुआ। पहले मूड बना, मूड बनतो ना तब गुना भाग के मतलब तो समझ में। तो मूड बना ले, पी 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 पी, मार मार दाएं से मना। देख बउआ, तोहर बाबू कहलको तो नीके बात कहलको हैं। है कथी नीक बात कहलके? देख, अब हमर बात सुनी। अरे तोहर बड़ भाई के कनिया छौ है ना, आ मौसमा छौ, बड़ भाई तो मरि गेलो, कनिया हाँ भौजाई मौसमा छौ, आ तू छी, आ तोहर शादी विवाह हेतौ, तोहर कनिया हेतौ, तो तोहर भौजा को तो हमरा जमीन बांट के दिया, 2 कुड़ी लगाओ जमीन के, आ 2 कुड़ी में 1 कुड़ी के हिस्सा उ भौजाई हेतौ। ताहि दुआरे हमर बात मानबे तो भौजाई से विवाह कऽ ले, बुझलियै ना? विवाह कऽ लेबही तऽ समाज के गंवार के नजर में तू एकदम हीरो हो जेबी कि विधवा बनल सुहागन, ई तोरा फिल्म के टाइटल भऽ जेतौ, विधवा बनल सुहागन। समाज के नजर में तू हीरो हो जेबी कि विधवा के बना देलकै एकदम सुहागन, हाँ एकदम हीरो भऽ जेबी। आ देखी, आ जर आ जोरू आ जमीन सब तोहरा नाम भऽ जेतौ, ए, हिस्सा लगबे नहि करतै। ये काका देखक, हम कऽ लेबै, मानि ले कि हम कऽ लेलियै बियाह, हम कऽ लेलियै, जमीन जथा सबटा सारा हमरा नाम से भऽ गेलै। भऽ गेलै। अब फिर भी हमर जे शौक यऽ, हमर जे सपना यऽ, ओ पूरा तऽ नहि भेलै ने। हमरो तऽ एक सपना यऽ कि नीक लड़की से बियाह शादी करी, एकदम डीजे बाजा के साथ करी, आँय, धूमधाम से बियाह करू अपन। अरे आ ओहि चुनाला। पीरबा से करबै तऽ कनको सुहान चुनाला, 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 हमर बात सुन, हमर बात सुन। अरे तोहर सब शौक मरद सब पूरा हेतौ। अरे हमर जेना जेना कहै छौ तेना तेना हमर कहे अनुसार पे चलहिन, दौड़हिन, एक पैक और मारहिन, तब समझ में एतौ। देखी बौआ, तू जे भौजाई से विवाह कऽ लेबही ने, तो सबके सामने तू हीरो भऽ जेबही। हीरो भऽ गेलियै है ना? अब बाद में वह भौजाई के तू मार दिहे। मारि देबै? हाँ। फिर? अरे मार देबही तो केकरो कानो कानो पता नहीं चलते, कहते लोग मर गेलै घर में, बीमारी से मर गेलै, कुछ काट लेलको तो मर गेलै, है ना? कुछ भी बहाना लगा सके देबही, है ना? और फिर तू ठाठ मार एकदम रज सज के शादी बियाह धूमधाम से कऽ लेबै, हीरो के हीरो करा देबही, साँपो मरि जेतै, लाठियो बचि जेतै, आ बस कामो खत्म भऽ जेतै बउआ। की रे जतना से आई विधवा बनल सोहागिन, आई विधवा बन सोहागिन, खुश होएथिन आई सीताराम, खुश होएथिन आए सीताराम। धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया, जिनगी बिताएब अहिठाम। आरे धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया, जिनगी बिताएब आहिठाम। बरा रे जतन से आई विधवा बनल सोहागिन, आई विधवा बनल सोहागिन, खुश होएथिन आए सीताराम। धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया राम पिया के नागरिया आई आबि गेल बौआ कहलहुँ कि आब मोर तोर जे छै हटाबू आ बैसू। आइ हमर मन बहुत खुश भेल अहाँ दुनूके देख कऽ। आइ जे छै अहाँ एगो उजरल घर बसा देली, बेसहारा के सहारा बनि गेली। हमरा बड्ड मन खुश भेल बौआ। कहै छै अहाँके बाबूजी भी बहुत चिन्तित रहै छलखिन, लेकिन अहाँ जे ई काम केलियै और आइ जे छै एक विधवाके सोहागिन बना देलियै, अहाँ बहुत नीक काम केलियै। ऐसे जे छै भगवानो भी अहाँके दुआ दैत हैत, दुआ दैत हैत बौआ। हमरा बड्ड मन खुश भेल। अतबे नहि, पूरे गांव समाज में अहाँके प्रशंसा होइए। हम तऽ इएह कहै छी कि आब जे दुनू आदमी जीवन के नीक से शुरुआत करू। चलै छी हम। कहलियै चुनलाल। हाँ काका। हम जा रहल छियौ। ठीक छै, ठीक छै, बाद में मिलै छियौ। अच्छा। काका ई की किया कानि रहल छियनि? खुशी के दिन छै, ई कोनै छथिन? बड़का बेटा गुजरि गेल ते कानै छी। बुझते अरे बड़का बेटा तऽ कहिया नहि गुजरि गेलखिन, आ ई शोक किया मनबै छथिन? अरे हिनका लिए तऽ खुशी के दिन छन जे हिनकर पुतहु के जे छै उजरल घर बसि गेलन। लोग सब कते हंसबो करते। से किया हंसते? अरे हिनकर सबके प्रशंसा होइ छन गांव में कि अपन पुतहु के इज्जत अपना घरे में रख लेलखिन। हमर बेटा रखते कि नहीं रखते से नहीं के। अरे कक्का केहन बात कहै छथिन, किया नहीं रखते? जहन विवाह केलकै या तऽ किया नहीं रखते? कहै छलै हम नहीं करब शादी हमरा जरे। ई जे छन चिंता नहीं करथिन, सब महादेव पर छोड़ देथिन। कहै छथिन कि जे समय के रहते सब किछु ठीक भऽ जेतै, बुझलखिन? आ नीक से जे छै उजरल घर महादेव बसा देलखिन, ताहिमे चिंता के कोन बात छै? केना मन घुमि गेलै से नहीं के। अरे मत्ती हुनका महादेव घुमा देलखिन, बुझलखिन? आ चले छियन तोरा आशीर्वाद दऽ देबै। आहा एकदम एकदम जय विजय रहथिन, किया नहीं रहते? चले छियन। हे भगवान, केना तऽ शादी भऽ गेलै। सुखा काका चाहे के चारो? हम चूना लाल हो। अरे हम तो बुझलियै तू तो कोबर घर से निकलबे नहीं करबे, तू अंदरे में रहबे घुसल। काका ई बात नहीं छी, हमरा तो अंगना में रहले नहीं जाइया। की कहै छ? कहलिया काका की तोरा ला एगो फेवरेट चीज लके अइया। फेवरेट? तोहर जे फेवरेट ह या ना फेवरेट? हाँ। हाँ। अरे मगर तोरा केना मालूम बोलो कि हमर यह फेवरेट चीज छै? अरे कोन देवता के कोन लोरू चढ़तै उ तो पता राखे के छै ना। ओरिजिनल छल कि डुप्लीकेट? आय ओरिजिनल है, ओरिजिनल। ओरिजिनल छै? हाँ, ओरिजिनल छै, ओरिजिनल छै, ते राख, राख, सब राख। कहा काका। हाँ। कहलिया काका की तोरा मुताबिक तो तू जना जना कहलक तेना तेना तो हम केलिए, ओहि मौसमात से तो हम बियाह कऽ लेलिए, लेकिन हमरा एको रत्ती नीक नहीं लागैया अंगना में। अब तू यहाँ कहा ओहि मौसमात के हम मुंह देखू, निंघारू ओकर मुंह। अरे हृदय में तो एको रत्ती बसबे नहीं करे छै। अरे हृदय में कहाँ तोरा बसाबे के छौ? हैं? अरे तो तू समाज के सामने में ई तो दिखावे के लिए तू विवाह के लिए हन बउआ, दिखावे के लिए। हाँ हाँ हाँ, ताकि समाज के सामने लगता है कि चुनाव कितने महान है, विधवा के बना दल के सुहागन। हैं? हाँ। अब की करे के छै? उ विधवा के हटावे के छै रास्ता में छै, जे रास्ता के कांटा बन के जे उ खड़ा भ गेलो हन, उ कांटा के साफ का रास्ता में से आ नया पौधा वहां पर रोप दही। सही बात कहलक कक्का, तू जेना जेना कहलक ओना ओना तो हम केलिए। तू कहलक बियाह कऽ ले तऽ बियाहो हम कऽ लेलिए। आब रहि गेलै ई रास्ता के कांटा, एहि रास्ता के कांटा के केना हटेबै उ आब हमरा अपना दिमाग लगबै पड़तै, अपने दिमाग लगबै पड़तै। की बात छै तखन से हमर पाछा किया कर रहल छियै? हां ए तू अपन रास्ता से जाइ छै, अपन रास्ता से जो, आ त कोई केकरो पाछा नहीं करे छै, ठीक छौ? आ वैसे भी आइ हमरा एगो बकरा के बलि दै के छै, उएह बकरा के हम खोजि रहल छियै। हे तोरा एहन रोड छाप गुंडा के ना हम कते देखने छियै, रोज टकराई। अरे कनिया चोरा पट्टी वाली। ओह दीदी, हाँ कतऽ चललो हो? गोर लागै छै। हाँ, नीके रहू। कहले कनी बाजार तरफ जा रहल छी। ना बढ़िया, हम बड़ नीक छी, चलत ना। कहलो चुनालाल बौआ मानदान करैया ना? हाँ हाँ। आर कोनो दिक्कत उक्कत नहीं ना दैया? बड़ मानै छथिन। तऽ इएह चाहै छी। तऽ कतऽ चललो हन? हमहूँ तऽ मार्केटे तरफ जाइ छी, लेकिन दुनू दियादनी मिल गेलो और नीक लगतै। हम कहले कनी कुछ मार्केटिंग कर लेबै, सब श्रृंगार के सामान सब लेके चले। हाँ इएह सब लेबै। तऽ के ले जाइ छियै? हिनकर सबके कृपा से ना अपन विवाहित जीवन बहुत बढ़िया से बिता रहल छी। अरे हम सब तऽ इएह दुआ करै छलियनि महादेव से कि अहाँके उजरल घर बसि गेल आ बड्ड नीक, हमरा सबके दिलके बहुत सुकून मिलल। लेकिन एगो बात पता छै हुनका? की कहू ने। ई सब देखिए, ई लड़का ना बहुत देर से हमर पीछा कर रहल है। बहुत देर से पीछा? हाँ, हाँ, बहुत देर से। से किया, ई किया पीछा कर रहल है? कहे हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है, एगो बकरा के हलाल करे के है। पता नहीं एकर कथी कथी बात है के समझ में नहीं आवे, आखिर किया हमर पीछा कर रहल है। अरे बकरा के हलाल करे के छ त तू बकरा लग न जेबी, बकरा ल के साथे न जेबी। अगर मान लिया मीठे बिकाइ छै त बकरी के साथ में रखने रहै छै ना, तो हमरा पीछे किया आवे छै? त सही बात कह रहल है। त चले कि हिनका देख देख हमरा डरो लगे है। अरे कनिया अहाँ डराइ छी किया? अरे जते डरेबै न तऽ बुझि लियौ, कहै छै कि जते डरेबै उ आदमी तते डरायत। ताहि के छै डटि के सामना करे के छै। अरे डरायब किया? औरत छी तऽ की हम कमजोर छी? नहि, कियाकि आइ के दुनिया में औरत कमजोर नहि है, औरत भी होशियार छै। ताहि चलते जे छै रुकि जाउ, एकरा से पूछे दिअ। पूछथिन दीदी, डर लगैया हमरा। अरे डरै छी किया? जहन हम छी तऽ डरब किया? अच्छा ठीक छै, पूछो। ए ए सुन, अरे तोरे कहि रहलियो। अरे हमरा की देखे छै? हम तोरे कहि रहली हन। आ की बात छै जे तू हम सब जतऽ जतऽ जाइ छी आइ के कनिया के पीछे पड़ल छी? हाँ देख, तू बीच में नहीं बाज। एकरा मारे के सुपारी देने हमरा, तोहर सुपारी नहीं देने हो तो घर तू चल जो आता सा। मारे के सुपारी? हे की बाज रहल है? हमरा मारे के सुपारी? हाँ, तोरा आइ टपकेबो हम। हमरा मारते? की दाई, की दाई दीदी, हम कुछ समझलिए नहीं, की बाजै छथिन? अरे तू एकरा किया मारबी? आइ बेचारी से तोरा कोन दुश्मनी छ? अरे एकरा से त ककरो गांव घर में दुश्मनी नहीं छै, त तोरा कोन दुश्मनी छै जे एकरा टपकेबी? हाय तक हमरा केकरो झगड़ा लड़ाई नहीं भेल, त हमरा सही बात की दुश्मनी भ गेलै? देख, दुश्मनी हमरा केकरो से नहीं है। हमरा पैसा मिलल है कि एकरा दू खुंडी कह दे के, तो हम पैसा लऽ कऽ 5000 रुपया लेने छियै, एकरा दू खुंडी कऽ देबै। दू खुंडी? हमरा 5000 रुपया आ तू हमरा मारे खातिर? आखिर ई पैसा के देलकै एकरा? पूछै छी। कहलियो कि तोरा ई 5000 रुपया के देलको हन? ई सुपारी जे कहै छी, आखिर तोरा देलको के इनका मारे ला? के देलको उ त बता। हिनकरे घर वाला 5000 रुपया देलकै। हमर घर वाला 5000 रुपया हमरा मारे खातिर? चूना नहीं बउआ, हमरा विश्वास ना होय है ई बात पर। हमरा कनको विश्वास नहीं, एको विश्वास नहीं होय है, किया कि हमरा से बहुते प्यार करे छथिन। अरे ई तू की बाज रहली हन? एकर दुल्हा किया देते एकरा पैसा मारे ला? हां, अगर उनका मार ही के रहते तो जहिया हम मरत रहे अपन जिंदगी से तंग आबि के तहिया छोड़ देते ना। सही बात कहै। अखनी हमरा किया मारते? अब बियाहे नहीं करते, बियाह से पहले जे छै मार दीते। हमरा तोरा बात पर विश्वास नहीं होय हो, नहीं होय हो विश्वास। देख, हमरा तोरा से नहीं कोनो लेना देना है, नहीं एकरा से कोनो लेना देना है। हमरा बस पैसा मिलले कल के तोरा टपकावे के, तोरा टपकेबो। एकर सुपारी मिलल रहती तो एकरो टपका दीतिए। भगवान। खुश नसीब है कि एकर सुपारी नहीं मिलले। हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल आखिर की अरे कहै। कन्या, हिम्मत से काम करू। दीदी, लेकिन हमरे घर वाला हमरा मारे के सुपारी? किछु भऽ सकै छै, कियाकि आइ के दुनिया जब बेटा बाप के नहि होइ छै, माय बेटी के नहि होइ छै, तऽ ई पति कोन चीज छै? लेकिन ई बात के पता लगाबे पड़त। लेकिन जब उनका हमरा मारे के छले तो हमरा साथ विवाह किया केलकै? बियाह केलकै, इतने ज्यादा प्रेम करे है हमरा साथ, फिर हमरा मारे के सुपारी दोसर कोई के केना दऽ देतै? तहन हमरा लागैया कि चूनालाल बौआ के ई साजिश छै, साजिश छै। कियाकि हम जे कहने रहियै कि बौआ बियाह करू, तू नाकर नौकर केने रहे, लेकिन हमरा मन में जे छै आब डॉट भऽ रहल यऽ कि किछु ने किछु एकर चालबाज छै, ताहि चलते ई चाल चलि रहल यऽ। लेकिन कनिया, एकर कहऽ के मतलब जे हमरा से शादी केलकै या ओ शादी नहि साजिश छै? सही बात कहि रहल यऽ, हमरा जे मन में डॉट भऽ रहल यऽ। हे, लेकिन अहूँ किया घबराइ छी? अरे कहै छै कि आइ के दुनिया में औरत कमजोर नहि छै, आ कमजोर रहतै किया? आइ के दुनिया में औरत जे छै अते अते सख्त भऽ गेलैया छी मर्द की स्वयं महादेव से लड़ सकै छी हम औरत तऽ ई इंसान की छै सही बात जहिना जहिना तहन एक बात छै कनिया ई अगर 5000 देलखिन हन चुनालाल बौआ अहाँके टपकावे ला तऽ एहन काम करू कि अपना सब जे छै 10,000 रुपया एकरा देब। हाँ। आ उल्टा बाजी पलटा दे के छै। एकदम सही बात करो ओकरा से। देख एगो बात करे के तोरा से, वो हमरा मारे खातिर 5000 रुपया देलको ना। हाँ। लेकिन हमरो तोरा से एगो काज या की करबी, हम तोरा 10,000 रुपया देबो। सही बात कह रहले। तहन एक काम कर, अगर तू ये बात के लिए राजी छी तो हम सब 10,000 रुपया अपन पैसा के लिए कुछ भी कर सकता है। कुछ भी कर सकता। कुछ भी। तहन जे जे हम सब कहबो तू वह करिहे। सही बात। और जहिना जहिना हम सब कहबो तहिना चलिहे, ठीक छै? दोसर के टपकावे के की? अरे तोरा जहिना जहिना करबो कहबो बस तोरा पैसा बस तोरा ओहिना ओहिना करे के छौ। पार्टी चल रहल छै रौ। रौ, कथी के पार्टी चल रहल छै? हैं? बाबू। ई पार्टी अपन छी। हट, तू एक नंबर का गद्दार है तू। कथी गद्दार छै रे? कथी छै गद्दार? अरे तू मेरा बाप नहीं है, कसाई है कसाई। तू हमारे जिंदगी के लिए कहीं नहीं सोचा। कथी नहीं सोचल तू? अरे जिंदगी के असली लिए? बाप तो मेरा ये है। ए भाई, मन पित्ती सुखा है में असली बाप। बाप। है पित्ती। अरे मेरा जिंदगी के लिए जो सोचेगा ये तो मेरा बर्बाद उसी को मैं बाप कहूंगा और किसी को नहीं कहूंगा। भैया जी, ये तो हम मेरा बर्बाद बर्बाद को तो तोरा। हम बर्बाद तोरा बेटा के नहीं केलियो हन। ए भाई, तू हम आवाज तो दे। तोरा बेटा के आवाज खोजलियो। कथी तू आवाज खोजली रे? तू तो बर्बाद है, ई सब पीबै छी तो बर्बाद नहीं छै। हाँ। है? आवाज आ, सीट कथी सब खबर था? सीटअप। मारते मारते की कोत बहुत। अरे अब हम दूसरा ब्याह करेंगे अपना पसंद। अरे तोरी के विवाह तो भ गेल, तो दूसरा की करबी रे? हट, तू तो हमरा गर्दन पर छुरी मार देला सा। कते हम छुरी मार छुरी देली? मार दिया है। खोल के खोले रोड गला पर में जा छुरी। फांस लगा दिया है तू। तू मेरा बाप नहीं है। हट जाओ। दोस्त, दोस्त। क्या दोस्त? काम तमाम कर दिलियो। काम तमाम कर दिया? हाँ। कथी तमाम कर दिली? कथी काम तमाम कर दिली? तोरा पुतोह के धर अलग कर दिलिया। अरे तोरी के बाप ना बाप, हमरा पुतोह के बाप ना के बाप ना बाप। दोस्त। बाप ना बाप, ए ना बुझाई चलू भाई, हमर बेटा है, तो बाप रे। दोस्त, ला पैसा दे हमर। ए, गर्दन ना भाई, अलग नीक बना। में लड़ाई करे ला सरे। ने, बाप ना बाप, मर आए, तोरा मार दियो रे। ए। ऐसे तोरा हम कटवा देबो तोरा। ए, बाप। चले तो हमरा पुतोह के कटवा लेता है, तोरा पता कटवा। है। अरे उससे शादी इसलिए किए थे क्योंकि गांव समाज में हम हीरो बने रहे। लोग कहेगा मसमात भौजी से शादी किया है, उसका जिंदगी सवारा है। लेकिन मेरा राज था असली, यही राज था कि उससे ब्याह करके उसको मरवा के और जितना जमीन जथा है अपना नाम ही करवा लेंगे। कोई नहीं उसका। वो भाई बर्बाद भज में, बर्बाद भज में, बर्बाद ऐसा बर्बाद भज में। हाँ, कुछ में बर्बाद होंगे। अब आजाद हो गए हैं, उसको मरवा के आजाद हो गया है। मसमात से हम ब्याह क्यों नहीं करना चाहते थे, लेकिन जबरदस्ती आप लोग साथ दिए थे कपार। यानी कानून है, खुशी मनाओ कि बेटा का विवाह हो जाए दूसरा। मार मार मार, फेर दो बाप को, बचा के मार। सब चीज तोहरा हाथ छोड़ है, राजनीति के नाम। हमर राजनीति के नाम। तो हम की राजनीति के लिए हम तो लोग के घर बसावे छिए, उदारे कहाँ छिए? सब चीज उजाड़ देले। की रख ले तू? सब चीज उजाड़ दे, प्रतिष्ठा गिरा देले। हाँ? कदे प्रतिष्ठा गिरा? कदे नहीं गिरा कदे देले? गिरल का? अरे जो भी किया कक्का ने हमारे लिए, वो भलाई के लिए कहा है। अलुआ भलाई के लिए कहा यही है। दिमाग दिया हमको कक्का अरे ने। पूरे गांव में हम सबके भलाई करे छिए, फतनमा बेटा के भलाई के लिए चल। डॉक्टर साहब गिरफ्तार कर लिया था सबके, गिरफ्तार कर लिया। सुन लिया अपने कान से सबका। हाँ, सारा मैं सुन लिया हूँ। तो हम सारा बात गिरफ्तार सुनाओ। करू इनका सबके। ई कना जिंदा भ गेलै, एकरा तो मारि देने छलै। कनिया, अहाँ ठीक छियै ने? हाँ बाबूजी, हम ठीक छियै, ठीक छियै हम। भतीजा, हाँ, चचा। भतीजा, ई जिंदा केना बच गेलो? ई लोग सरवा नहीं मारलक हन, धोखा देलको अपना सबके। अरे हाँ, अहाँ सबके आश्चर्य लागैया ना कि कनिया जिंदा केना छै। तहन अहाँ सब चलैया डर रे, तऽ हमहूँ सब चली पात पात। मतलब? मतलब ई कि यहाँ दिले 5000 और उ यार देलके 10,000, ताहि दुआरे अहाँके गेम में फंसा देलो। चोट्टा, आप जिंदगी भर पूरे जेल में सड़ेगा तुम एकदम। बाबू, बाबू देखा ना तोरा बेटा पर केस हम कर देलकै। की भले चल को, लाठी चल को, भले शक्ति के और इंस्पेक्टर साहब अपने नहीं, अरे हिनका तो हिनका, हिनका साथ साथ वो हो, वो जो पीछे नुकार वाले ना, वो पकड़ के ला जाओ। सबके जेल में है। सबको भी लेके जाएंगे जेल में। अरे यही चलते कहै छै कि कुत्ता पालू कुत्ता वफादार होइ छै, लेकिन इंसान इंसान तऽ जही थारी में खाइ छै वएह में छेद कऽ दै छै। देखू जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाउ। अरे अहाँके हम सोहागिन बनेलो ना, अहाँ से हम बियाह केलो ना। हाँ। अहाँके हम अहाँ हमरा सोहागिन बनेलो, अहाँ हमरा विधवा से सोहागिन बनेलो, हमरा से बियाह केलो, लेकिन अपन लाभ के खातिर, अपन फायदा के खातिर। कियाकि अहाँ के मन में तो ये छल अगर हम विधवा बन के घर में रहबै त अपन हक हिस्सा लेबै, आय हक हिस्सा लेबै ना, अपन हम अपन घर वाला के हक हिस्सा लेबै। आ जब अहाँ हमरा से शादी कर लेबै त सारा समूचा धन दौलत के मालिक अहाँ अकेला होबै, ताहि दुआरे हमरा से बियाह केलियै। आय ई बात सब एकरा केना पता चलि गेलै? आय ई सब बात केना पता चलि गेलै? अरे कैसे पता चलेगा? अरे छोटा तुम तो बड़ा साथी निकला रे। आय विधवा को सुहागिन बनाया, फिर चाहे उसको मार के दूसरा शादी करने का, थोड़ा भी शर्म नहीं है रे? सर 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 सर, क्या सर? हम नहीं के लिए जे के लग से हमरा इसमें तो गुड्डी तोड़ के हाथ में देगा बूढ़ा को। सरवा, हम तो तोरा भलाई के लिए सोचले, तू हमरे फसाबै छे। सीधे काट देबो तोरा तै, कोई ना बचेतौ। बाबूजी शांत भऽ जाउ। अरे हुनका की कहै छथिन, जब अपने सिक्का खोटा रहे तऽ दोसरा के की बात कहै छथिन? हाँ? एमे तऽ सारा के सारा गलती हिनकर छै, हिनकर। पहिले इंसान के विश्वास दिलावे है कि हाँ ओकरा जकाँ कोई दुनिया में छेबे नहीं है, आ फिर ओकरा साथे विश्वासघात करे है। ताहि दुआरे कहै छी आइ काल्हि ना एहि युग में केकरो पर कोई नहीं भरोसा कर सकैया। के कखनी की करते ना कोई ठिकान नहीं छै, कोनो ठिकान नहीं। बहुत हो गया, बहुत हो गया, चलो अब सब चलो अंदर। ले चल तोरा अरे बच्चा। चलो, अरे दुनू चलो, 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 चल ले चल ठीक है बाबू, बाबू सगा ए, तुम ही पकड़। जेल में सर खाना कर सकै छै बाबू, बाबू बचा ले बाबू। अरे कोई बाबू नहीं आया, बाबू तुम्हारा चलो जा। भैयारी, हम तो अहाँ के भैयारी लगे बचा लिए। भैयारी को ना चल। कते हमरा मन में आशा के किरण जागल छल कि एक विधवा से सुहागिन बनेला हमर दियोर, दियोर से पति बनल, हम पूरा जीवन सुखी सुखी बिताएब। लेकिन हमरा साथे एते बड़का छलबाजी, एते धोखाधड़ी, हम त कहियो सपना में नहीं सोचने रही कि हमर अपन भऽ कऽ हमरा साथे एते बड़का धोखा करते, एते बड़का धोखा। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सा देख लेलियै, कहे ना मुख में हमर बगल में छुरा वह हमर दियोर केलखिन, वह हाँ? कते बड़का विश्वासघात केलखिन। ताहि दुआरे कहै है ना आइ काल्हि के जमाना में केकरो पर भरोसा करे लायक नहीं छै, केकरो पर नहीं भरोसा कर सकै छै। अरे के कखनी अपन बन कऽ पीछे से भर कर देते, कोई नहीं देखने, कोई नहीं। अरे आइ काल्हि के दुनिया में लक्ष्मण के जगह जे छै देवर सब रावण बन गेलै, रावण। सही बात, एकदम सही बात। जरा जरा से बात के खातिर, जरा जरा से धन संपत्ति के खातिर एक दूसरे के जान ले पर तुल गेल छै, एक दूसरे के जान ले पर। अरे उ धन संपत्ति लऽ कऽ की करब, सब जर जमीन सब अते रह जेतै, लेकिन जकरा मारि देबै उ तऽ एने से चलि जेतै।